बिया के तो जड़ो टूटि जाए है। आय हो, बिया के जड़ टूटि जाए हमरा पुते। जड़ टूटि जाए है। हाँ। ए गिरा खिसिया तोरे। एक आटी में भ दे 2 कट्ठा खेत। हाँ हाँ। कतऽ रहि गेल छल? ए ई केना पानि में जा हो रौ? पानि आइ काल्हि कुदकऽ लगलै बड, तखुनको छलै कुदै छलै। ओना पानि देबी तब ने, कतौ पानियो नहि देखाइ दे ओहिमे। बिया सुतै है। आर जाइ छी तऽ आगे खेत के खेत में जे पानि पहुँच गेल। देखै छियै कतौ डिलेवरी उलेवरी नहि ने फाटल है। जाइ छियै खेत में पानि पहुँचौने छै। पानि रहतै तब ने ओ उखड़तै। कै आटी उखाड़ली गे ताबे? 4 आटी उखाड़ली गे। इएह 4 आटी उखाड़ली गे? हाँ हाँ। रौ एते छोट छोट आटी बान्हली गे। तो की करियै? उखाड़ उखाड़ जल्दी जल्दी उखाड़। हमरा पुते टूटे जाए है। आँय? टूटि जाए है बिया हमरा पुते। टूटि जाए है तखन जड़ि में बढ़िया से पकड़ के उखाड़बी तब नहि टूटतै। जड़ि में पकड़ के? हाँ। गैरे जाए है, अंदरे चलि जाए है। आ देखै छी दमकल चलै है के, जल्दी जल्दी उखाड़। 10 आटी कम से कम उखाड़ लही। हाँ। तो ये रोपा जेतौ। बुझली ना? दे तऽ फटफट उखड़े पानि जे देलियै तऽ। देखो ने उज्जर है, हमरा पुते टूटि गेलै। कनि ओहिमे कनि आरामसँ उखाड़ी तऽ नहि टूटतै। नहि तऽ बुढ़बा जे है से खिसिया जेतौ। ओकरा जोतल भऽ गेलै, आब नहि रहतौ आँटी उखड़ल तब खिसियेतौ बड़। तऽ ई ऊपरसँ नोचि लै छी हाल हाल कऽ। हाँ जल्दी जल्दी उखाड़। खाना खा के आयल छी ने? हम तऽ भुखले आयल छियै। तऽ हमहूँ ने कहलियै केकरो गाम पर जे है से जलखै नेने अबिहे। केना हेतै तऽ? भुखले होतै, 12 बाजि गेलै। आब एक काम कर तऽ रोपि ले पूरा। हाँ। बिया उखाड़ि कऽ आ तकर बाद चलब गाम पर खाइए लेबै एके बेर। की ठीक है, चल उखाड़। देख कते फटफट उखड़े है का, तोरा पुते उखाड़ल नहि हो। आ उ कतऽ रहि गेलो रे? के बुलडोजर बाबा? नहि उ कथी कहै का? रौ डीजल। उ कहलकै हम खा पी कऽ अयबै। खा पी कऽ अयबै? हाँ हाँ। तऽ ओकरा खा पी कऽ आबऽ दही। हे देखी ने घर जोते बुढ़वा तखन ओकरो आगा पाछा देखी ने कहूँ कतौ आर कोन बनबै लए। हम देख लै छियै, तू उखाड़ ने। हाँ देखी तऽ, देखी तऽ, हम उखाड़ै छियौ बिया, देखी तू तऽ खिसिया जेतौ। हे आर कोन कहतौ तऽ कनि बढ़िआँ से बना दिए। देखी। हाँ ठीक ठीक ठीक। हम तऽ बिया उखाड़ै छियौ। आर एकरा ऊपर जे छोड़ि देलियै बिया उखाड़ले, एकरा पर बिया उखड़लै। 4 आटी उखाड़ने कहै 4 आटी उखाड़ली, जेना पूरा खेतके बिया उखाड़ि लेलकै एके बेर। आते फटफट उखड़े है, कहै उखड़बे नहि करै है, जड़े टूटे है, उखाड़ैके मन नहि। भने एकरा मेहनतिए वाला काज भिरौलियै। जेतै बुढ़वा लग अपने कहतै रे आर कोन बना, आ नहि बनौतै तऽ देतै टंगैया। खेत में जन सबके जलखै गेलै कि नहि गेलै, एहि दुनू छौड़ा के थाह नहि पबै छियै कतऽ है। आब बाबू आब धीरे धीरे, वाह रे वाह। हाँ चलो सोझ भऽ कऽ बियाह हेतै जन सबके भऽ गेल, कखन ई खेत जोतेतै। हाँ आ यही पर। हाँ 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 हाँ। ए धीरे धीरे बाह रे बाह ओ बाबू अरे हाँ बिया उखाड़ देलियो ओए बिया उखाड़ देलियो बिया भऽ गेलौ हाँ हाँ उखाड़ देलियो तो कते खेत है कते बिया उखाड़ ले 4 गो आटी ए 4 गो आटी से है तेरा 4 गो आटी एते बड़ा आटी नहीं हेतै आय अरे हाँ हाँ ए कते टटन आटी उखाड़ एते लिया बाबा एते बाबा 4 गो आटी से खेत रोपतै भऽ नहीं जेतै आय एते छलक के अते चलवा हाँ हाँ बना कर आयर कोन बनाता कोदार ले हाँ आ सबटा आयर कोन बना हम बिया उखाड़ ले आरो कोन बनबियै हाँ आ कोदार लऽ कऽ आयर कोन बना बढ़िआँ से तम उ आर कोन हाँ आब चौकी देबै कोदार कतऽ ह कोदार वएह नहि है ना अच्छा लाबि कऽ बना दै छियौ है ना अब चौकी ठकबै बना भऽ गेल है दुइये मोड़ है आ आ हा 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 आ हा पहिले से भूखले प्यासले सब आ गेल वाह ए टाका आ आ ही पर ही पर ही पर ही पर भऽ गेलै भऽ गेलै आब फेंक दै छियै चौकी आ आ आ ही पर आ आ आ ही पर अब वाह रे वाह रे वाह आ हा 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 आ आ बैलो करे है अरे हाँ अरे हाँ उड़रो फँसि गेलै आ अरे वाह अब बूढ़ भेली ने उड़रो नहि उठे है हाँ रे हाँ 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 आबै छियौ रे बनबै छै रे आर कोन हाँ रे बनबै छियौ रे तोरा पुते बुझाइ आरो कोन नहि तो बनौल कते बनौले ग माइटो नहि उखड़े है अरे रे रे हाँ कथी करै छी रौ कहलक आर कोन बनबै लए आरि कोन कहलियो बनबऽ तऽ कोदारि पारै लए सुलटा कि कोदारि पार है उनटा हे, पढ़लियै तऽ एनाहिते कहै पारै लए एना अरे ले एकरा धर तऽ एकरा आरि कोन जे लोक बनबै है तऽ एना कऽ बनबै है एना कऽ ओना के बनबै हँ हाँ एना कऽ तमै है कोदारि पारक चाही एना कऽ आँय उनटा कोदारि जे पारै छी उनटा ओहिमे तऽ कथी सब कटेतै सब दिन तऽ किताब के मुँह देखल ह तऽ हम कोदारि पारऽ के क्या नहि गेलियै ले धर एकरा एकरा धर हबा रे छड़ा हाथ मारै छ केला तऽ मारबै कि तोरा आइ हम मारै छ केला तोरा जे एते पढ़ौलियो लिखौलियो इंटर बीए जे करौलियो हाँ उनटे कोदारि मारै ले तऽ ओहिमे तऽ पढ़लियै तऽ किताब उल्टौली ने कागज उल्टौलियै कोदारि कोदारि ओनाहिते पारे ना ना का ओहिमे किताब के पन्ना उल्टौली हाँ आँय अही ला पढ़ौलियो सीधा कऽ के कोदारि पार जेना सिखौलियो तेना हेर कहाँ एकरा उखड़े घुमा ने एना कऽ हाँ रे ओना कऽ नहि कोदारि के उनटा हाँ। तऽ पार ना उनटा कऽ तोरा ओना कऽ कहै छियौ पार आँय ओना पार हे रे कहला उल्टाबै ला तऽ उल्टौलियै ने रे कोदारि के सोझ न कर सोच करियै माथा भुका के तो खा जेबे हमरा ए रे, हाँ तोरा पुते आ, मारै तोरा छ पुते मारै छ तऽ जो उठरा के दहो खेर मटिया जाइ छै गाम बगा जो छड़ा के भेजिए जो खेर मटिया के भेजिए जो जाइ छी हम जा जो गदहाटा भऽ गेल अखन तक कोदारि पारऽ के अकिल नहि है सब दिन एकर बापे कोदारि पारि कऽ दैत रहतै आ खिबैत पीबैत रहतै आँय बहुओ हेतौ तऽ हमही कमा कऽ खियेबौ तोरा बहुओके बुझले कि नहि जो जल्दी भेजिए छड़ा के भेज ना खेल मटिया के छड़ा के भेजबै कतऽ बिया उखाड़े खेत मे कहि दही अबै लए आ जाइ छियै कहि दै छियौ जल्दी कहि कहिया उखाड़ू खाइ तबाह भऽ गेल हँ भऽ गेल उखाड़ल हाँ उखाड़ल छियौ आ बुढ़बा बजबै छल कतऽ खेत मे हर जोतेतै या हाँ भऽ गेलै जोतल से छोड़ करके हमरा भेज दिहे हाँ ठीक है जो अबै छी हम जाइ छियै गाम पर ठीक है ठीक है जो भाई यौ कादो कैल भऽ गेलै भुला फुला रहल। लऽ लै छी दूटा आटी दुनूमे आ जाइ छी कभी लऽ बिया उखाड़ि कऽ लऽ लिअ गऽ। तोरा एखन तक नहि एलै। हँ, बुलल है बाबू? अरे बाबूके बच्चा, की देखी तऽ घर जोतलियै यऽ, चौकी देलियै यऽ, आँय, आ जन सब हेतै ऊपर चढ़ल जे मालिक चौकी दियौ ने, चौकी दियौ ने। जब जोतलो हेतै तब ने चौकी देबै। एकोटा देखी आर कोन बनल हो खेतके? यानी कादो नहि भेलक अभी तक? भऽ गेलै कादो। तोरा आर कोन बनबै लए हला केलियौ? हँ, तऽ हम बिया उखाड़ि लेलियै गऽ, दूटा लऽ कऽ एलियै गऽ। धर ओहिमे, एते दूर बना दही, जैते जन सब चलि एली रोपै लए। धर ओहिमे बिया। एहिमे? हँ, धर पर। आ ओ पड़ि गेलै सौंसे। तहूँ छै पागले, वही छोड़ा दही। आँय, आ पानि है तऽ उड़तै नहि। देखऽ उड़े है, देखऽ देखऽ उड़े है, देखऽ। पानि है तऽ ओना के कोदारि मारतै? जे आदमी चाहे तऽ अकील नहि हो, ओहिमे माथा हो कि नहि? तऽ केना कऽ पारियै तऽ? आँय, सब अबै छै मके भुकबै लए, काटिए देबो एखन के। एक बेर देखा दह ने। देखा दह, देखा दह। एना के पर, एना के, एना के देखा देलियौ ने? हाँ। एना के पर, पार नहि तऽ मार जोरसँ, जोरसँ मार ने। एनाहिते कऽ पारै छल? तोरा तोरो नहि माथा काम करे हौ, तोरो नहि माथा काम करे हौ। तऽ एनाहिते कऽ कहलक ने। बेवकूफ नहि ना पार, एना कर, एना कर। ठीके ने कहै है जे बेसी पढ़ा लिखा दे है कि नहि, तऽ इएह सब होइ है। देह नहि लिबै है एकर, एक कादोके ज्ञान नहि है, बिया उखाड़ैके ज्ञान नहि है, कोदारि पारैके ज्ञान नहि है। ई कथी लागि गेलै एहिमे? केना पड़ेतै? हँ, दही लागि गेलै, दही नेने जो गाम पर। हँ, गिर पड़लै, गिर पड़लै, गिर पड़लै। रोटीमे धऽ कऽ खै है, बुझले? माथा नहि चाट, जे कहै छियौ से कर। बजा कऽ खा गेल, भुका कऽ खा गेल। आ कहियो केने रहतियै तब ने। सब दिन तऽ भेज देलक पन्ना उल्टाबै लए, तऽ दिन राति तऽ पल्ला उल्ट, पन्ना पर पन्ना, पन्ना पर पन्ना उल्टबै छलियै। लोग नहि पढ़ैतियौ लिखैतियौ तऽ की कहतै लोक? जे फल्लाँके बेटा ने पढ़ल है ने लिखल है, इसकुलो नहि भेजलकै। आ इसकुल भेज देलियौ आ पढ़ि लिख लेले तऽ हमरे आबि कऽ तबाह करै छै। तऽ कहियो काल गाम पर जे अबै छलियै तऽ कमसँ कम सिखा दैत हन ये। कहियो काल सिखा दियौ एकरा सबके, जेना कऽ सिखा देलियौ तेना कऽ बना ले, आ बना कऽ आ जने सब लए रही है, बुझले? हँ। आ बढ़िआँसँ खेत रोपबिहे, हम जाइ छी। आब जौन सब केना कऽ रोपतै नहि रोपतै हमरा नहि मालूम है, तू अपने से रोपा। तो वही बैठ कऽ एना कऽ देखिए मूर्ति जाहित, जेना मूर्ति नहि रहै है कतहु एना कऽ बैठल आ टुकुर टुकुर तकैत रहल, तेनाहिते तू तकैत रहिहे बैठ कऽ। हँ, से भऽ जेतऽ, से भऽ जेतऽ। बुझले? देखी। आ पानि है तऽ उड़ै तऽ हम कथी करियै? तोरा हम कन पत्ता झाड़ि देबौ, सरिया के पार सौंसे आँखिमे धऽ देला। आहा, आ पानि है तऽ उड़बे करतै ने। देखऽ उड़ै, हम कथी करियै? देखऽ। अरे ओढ़र पार ने, पानिमे केला पारै छै? कोनहर नहि है पानि। ओहिमे पार ने। एहिमे? हँ, पार ओहिमे। एना कऽ? हँ, पार। ओ ओ कहाँ उखड़े है? फँसि गेलै। अरे फँसि गेलै कोदारि, कहूँ फँसि गेलै या? कनि दम दऽ ने। आँय? दम दऽ ने कनि। ओहिसँ उखाड़, जड़िमे सँ, जड़िमे पकड़। अरे ऊपर में है, उखाड़ ना। ऊपर में है, उखाड़ ना, ऊपर में है। कते दम दऽ देलियै? उखाड़। औ नहि उखड़े, दम दऽ तो अपना से। थाकि गेली। एना उखाड़ तऽ तोरा तऽ कोनो अकील नहि हो, बुझले? जे कोनो अकील नहि हो तोरा। देखा केना के फंसा देलकै कोदारि के, कहा देखली हे? हँ, उखड़ि गेलै। एना के पर देखी, कनिए कनिए के एना एना के पारि ले। आब हम थाकि गेली, बुझले? हम जाइ छी नहाय खाय लए। बना ले बढ़िआँसँ। ठीक है, जा। आ जने सब लड़ैए। वाह वाह। हम जाइ छी। ठीक है, जा, कनि जौन सबके देख लिहऽ। ठीक है, देख लेबै। बाप रे बा, सार के ई कादो में कहियो नहायल छली नहिये। ई अखाड़ महीना में बेकारे हम गाम पर चलि एली। केहन चिकन छली, बाहरे में पढ़ाई लिखाई करै छली, आ ई गाम पर चलि एली। आब कहै कोदारि पार, कोदारि पार छी तऽ पानि भटसिन देह पर पड़े है, सौंसे लहरा गेली। हैं, कहै एना नहि पड़ा है, ओना नहि पड़ा है। कसि कऽ मारलियै तऽ तते फँसि गेलै से कोदारिओ नहि उठै छलै। कहि तऽ देलियै यऽ जे कऽ लेबै। चल झूठ बाजि देबै कभी हँ कऽ लेलियै, जेनाहिते तेनाहिते रहऽ दै छियै। ए जौन सब कनि ठीकसँ रोपऽ हौ। हमरा सबके जेहन जानकारी नहि है केना रोपेतै नहि रोपेतै। बुढ़वा बुढ़वा कहि कऽ गेल हँ तेनाहिते रोपिह, आ बेसी दूर पर नहि रोपिह, धीरे कमे कमे दूर पर रोपिह। जौन सबके देखैत उखैत निकलि जायब गाम पर हमहूँ। हँ एनाहिते कऽ रोपऽ। अबै छी हम ताबे, भूख लागि गेल हमरा। अरे सार तू अखनी एलही ग? कथी कहै छै? खेतमे कुछो लऽ कऽ नहि एलही ग, ने पानि ने जलखै, आ हमसब परेशान भेली ग। बुढ़वा तऽ तते खिसियाल ने जे जे है ने गर्दन घुमा देतो आइ। बड गर्मायल है। जाही पहिले, जाही जाही, हमसब जाइ छी, हमरा नहि है जरूरी। आ तोहर काम भऽ गेलौ? हम कह भऽ गेलौ। बहुत खिसियाल है। हँ जाओ कि घुर जाओ हिया से? जाबही कि घुरबही तऽ आओर ने खाहू ने देतौ। अरे बाप रे बाप। ततने तऽ ई जन सब बिया उखाड़लकै कि ने, एहि दुनू छौड़ाके खेरमटियाके ओकरो कहने छलै रो बिया उखाड़ि लिहे, नहि उखाड़लकै, आ ततने के उखाड़लकै जन सब बिया। अपने से बिया उखाड़े छै भैया, और नहि उखाड़लकै ग? रे हँ कतऽ गेल छलियै? जयनगर गेल छलियै कनि। जयनगर? हँ। तोरा सब दिन के रहे हो जयनगर के काम? काम नहि चलै के छलै कनि। आँय कह न, हम कहलियै जौन रखने छै ताहि दुआरे। हाथ में एना के मोबाइल लेने छै, हँ एहि ललका डाँड़ में बन्हने छै, आ ऊपरका ऊपर पहिरने छै, आ ई फुल पेंट पहिरने छै, एनाहिते कहि एलै ग, एनाहिते मे काम हेतौ? नहि, हम कहलियै बुझा जौन रोपे तऽ उजरा गंजी पहिन कऽ चलि जौन गेलियै। रोपे हे, जौन तऽ बुझै छी कते बिया उखाड़े हे आ कते खेत रोपे हे। हँ ई बात आँय? है ग, हँ रुपैआ तो जतने देबही ततने ने काम करतौ। हँ से है भैया, और हम कहलियै भैया और हेतऽ कि नहि, तऽ हम छोट मोट आँय? आदमी भेलियै। हम भैया और एते टटराटी उखाड़ल को दूटा गेलौ आ बिया घटि गेलै। सुन। हँ कह न। ये ले। हँ। ठीके है, बड़ बढ़िया। हँ। छोड़ा सब तऽ खिसियलियै या। हँ। एकटा तऽ भागि गेलै। हँ। ओहो जन रहै, कहलियै खेत रोपा ताले हम अबै छी बिया लेने। बिया उखाड़ हल हल्का। हम नहि उखाड़बै, हमर पूरा कपड़ा लहरा जायत, उजरा और लबका पेन के आयल छी। अरे तू लबका पेन के आयल छी तऽ लबका के हो देने? वएह देने छै, तैयो लहरा जायत, हम नहि आँय? निकाल नहि नहि उखाड़बै। इहो खोल, ई फुल पेंट खोल, एकरा फुल पेंट कहै है। नहि, हमरा लाज होय, हम नहि फुल पेंट निकालबै। खोल। हम गाम पर जाइ छी। लाज होइ है तऽ गमछा पेन ले। नहि, लबका गमछा हमर लहरा जायत। आ मारबौ कान के जड़ि में तऽ सबटा गमछा हम निकालि देबै हमारा। हँ। जे कहै छियौ से कर। हँ। जाले देह नहि लिबेबे हँ। ताले भोजन मुँह में नहि जेतौ। नहि, हम बोलबम जला गमछा लेने छी, लहरा जेतै, हम नहि उखाड़बै। बोलबम? हँ। धान हेतै तऽ बेचबै तब ने तोरा ढौआ देबौ, हँ। तऽ पढ़बे आ लिखबे। हँ। आँय? और जहिया बिया बिकेतै देने- तहिया हम काटे ला चलि अयबै पुरना कपड़ा पहिन कऽ, हमरा बुते नहि उखड़तै। पहिले रोपतै हँ। तब अगहन महीना कटतै कि काटिए लेते रह? तू और ताब रोपऽ न। आँय? रोपऽ न, हम कथी जाइ छियै लए गाम रोपतै? बताबे, माल जाल के खिबै पीबै। सुन, माल जाल के नहि खिबऽ के है। हँ। बुझले? तू एना कर। हँ। तो जो हँ। आ ई सब खोलि लिहे। हँ। ई सब खोलि कऽ, बुझले ने, आ पुरना वाला जे हेतौ से गमछा पेन्ह लिहे, आ हमरा लए पानिओ लेने अबिहे, बुझले? हँ, से हेतौ, जाइ छी। हँ, अबिहे ताले हम उखाड़ै छी। उखाड़त आबै जियै छियै। हँ। जिया? जो, हँ जो। हँ ठीक, जाइ जो छी। लेट नहि करिहे। हँ ठीक है। एते देर भऽ गेलै, बियो उखाड़ि कऽ से दऽ एलियै खेतमे, आ ई छौड़ा एखन तक नहि एलै। कहलियै रौ पानिओ लऽ कऽ अबिहे, पियाससँ कंठ जरैया। ने कपड़ा पेन्हलकै ने कुछो, आ हमरा बुझाइया ई गेलै तऽ ई सुति रहलै, ई औतै नहि। ओह, जाइ छी आब घरे पर कनि पानि तानि पियब, भूखो लागि गेल। ई बिया है दऽ दै छियै, रोपि देतै जन सबके। जा दे, मोन प्रोटीन भऽ गेल। आब खेत रोपाउ आ नहि रोपाउ, जाइ छी हम। भऽ गेलै आब रोपल, जनो सब रोपि लेलकै, कनिए दूर रहि गेलै आब हमरा रोपीके। रौ सार, ई धरती अलगे हे रौ। सार कथी एहिमे अलगे हे? ई कुछो हौ एहिमे। रुक, सारके हमरा करऽ दे बुझाइया। बाबे, कथी आबि गेल ई? अरे कछुआ रौ। कछुआ, कछुआ सर, धान रोपै छली तऽ कछुआ मिलल एगो। देखी देखी देखी, केहन लोल निकाले है। आ आर तोरी में धान रोपली तऽ एकटा केचुओ भेटल। देखी केचुए है। हाँ आब हम धान तान नहीं रोपबे, चलली हम लऽ कऽ गाम पर। देखी टांग सब निकाले है, मुँह भेलै। आ हाँ केचुए बुझाइए। आब हमरा एकरा लऽ कऽ जाइ छी गाम पर। बाप रौ बाप, टांग हाथ निकालै है। ओ बाप। कतऽ भगै छै? हाँ, आब पकड़ेले ने, आब हम तऽ तो नहि छोड़बो। चललियो हम लऽ कऽ।